नमस्कार अहाँ सबके। हम नीरज झा अहाँ सबके समक्ष एगो बाल कथा प्रस्तुत करब चाहब। एकर शीर्षक अछि अभ्यास और हुनकर लिखने छथि दीपिका झा जी। एहि सड़क पर गाड़ी चलैत छै आ कि गुटकाइत छै से बुझाइत नहि छै। एक घंटासँ हम अपन कारमे बैसल छी आ ई कार छै कि बीसक गतिसँ ऊपर नहि जाइत छै। आब तऽ चारू कतासँ लागैए जेना सब गाड़ी सब हमरा जे छै घेर लेने अछि। कार, टैक्सी, रिक्शा, बाइकसँ जेना पूरा सड़क भरल अछि। बस बहुत कम देखा रहल अछि। सब अपन अपन गाड़ीके हॉर्न बजा रहल अछि। पी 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 आवाजसँ बहुत हल्ला भऽ रहल छै। पप्पा सेहो परेशान भऽ रहल छथिन। ओ एक बेर गाड़ी दिसक देखै छथिन कि एक बेर बाहरके गाड़ी सबके दिसक। गाड़ी जतबो गतिमे चलैत मुदा 20 मिनटसँ तऽ टससँ मस नहि भऽ रहल छै। हमरा दिसक गेटक शीशा तऽ बन्द अछि मुदा तैयो हम बाहरके हो हल्लासँ अकच्छ भऽ रहल छी। गाड़ी गेट खोलबा जोगो सेहो जगह नहि अछि। पापा अपना दिसक गेटक शीशा नीचा कऽ कऽ देखै छथिन आ दोसर गाड़ीवलासँ पूछै छथिन। ओ कहै छनि कि पाछूमे एकटा एम्बुलेंस छै, ओहिमे जे रोगी छै ओकर हालत बहुत खराब भऽ रहल छै, ओकरा जल्दीसँ अस्पताल पहुँचाबक छै। ट्रैफिक पुलिस रस्ता खाली करबाक लेल बहुत प्रयास कऽ रहल छै मुदा पूरा सड़क जेना गाड़ीसँ भरल छै, किछु उपाय नहि बुझाइत रहल छै। हम गाड़ीक पछुलका सीट पर बैसल शीशा बाटे बाहरमे जाम लागत भयावह दृश्य देखै छियै आ कि तखने हम देखै छियै कि एकटा आदमी अपना कोरामे एकटा रोगीके लेने आबि रहल अछि। ओ गाड़ी सबके बीचमे जे कनिए जे रास्ता छै ने तही बाटे आबऽके प्रयास करै छै। ओ आदमी आगू बढ़ैत आब हमरा गाड़ी धीर आबि गेलै। हमरा शीशा बाटे आब ओकर मुँह देखा रहल अछि। ओ कानि रहल अछि आ कि तखने खूब जोरसँ चिकड़ लागल, माँ माँ हमरा छोड़ि कऽ नहि जाउ माँ। रोहन, की भेल? नींदमे की सब बड़बड़ाइत छी अहाँ? हम कहाँ कतहु जाइ छी? माँ, हम अखन बहुत बड़ा सपना देखने छलहुँ। रोहन अपना माँके हाथ कस कऽ पकड़ि लेने। रोहन डरे आवाजमे रोहनके डरे आवाज सुनिकऽ ओकर पप्पा आ दीदी सेहो ओतहि आबि गेल। रोहन अपन सपनामे बीतल ई सबटा बात अपना माँके सुनल रहा। भोरक 6 बाजल छल। रोहनक स्कूलके गर्मी छुट्टी चलि रहल छल, तेँ ओकरा आइ स्कूल जेबाक कोनो जोर नहि छलै। रोहनक पप्पा अपन ऑफिस जेबाक तैयारी कऽ रहल छथिन। रोहनक पप्पा की होल्डरसँ कारक चाभी निकालै छथिन। ओ घरसँ बाहर जाइ छथिन मुदा लगले वापस आबि आबि चाभी फेरसँ ओतहि टाँगि दै छथिन। रोहनक माँ पूछै छथिन, अहाँ कोना जेबै तखन? तऽ रोहनक पप्पा कहै छथिन कि आबसँ हम अपन बेसी यात्रा बस अथवा ट्रेनसँ ऑफिस जेता, ओ कार आ मोटरसाइकिलके उपयोग कम करता। रोहन ई सबटा बात सुनि रहल छल। ओकर डर आब जेना कम भऽ गेल छल। धन्यवाद। बहुत नीक लागल। ई कथा कनि टफ छलैए, हम कएटा बच्चाके